सुप्रभात, गुड मॉर्निंग। तऽ देखियौ, सूरज भगवान गेल गेल छथिन आओर एम्हर हम खाना चढ़ा देलहुँ। आधा एखन बनि गेल छलै खाना, बस डोसा बनबयके बाँकी छलै। तऽ हम उएह तावा चढ़ेलहुँ आओर डोसाके मतलब तैयारी करय लगलहुँ जे बना लै छी। लेकिन हम साम्भर आओर चटनी पहिले बना लेने छलहुँ आओर बस डोसा बनबै छलहुँ हम सुबह सुबह उठि कऽ। ओना हमरा डोसा सभसँ नीक लागैए, मतलब हमरा लागैए सभसँ नीक खाना डोसा छै। हमरा डोसा बहुत ज्यादा नीक लागैए आओर मतलब ई एतेक हार्मफुलो नहि छै, ताहि दुआरे हम ज्यादातर बना लै छी। आओर ई सभसँ नीक छै कि हमरा हाथसँ बनै छै। आओर एहन बहुत चीज छै जे हम कहियो नहि बनेने छलियै, बट बनबै छियै तऽ बहुत नीक बनै छै। आओर हम पातर बनबै छियै, एकदम पेपर डोसा बनेने छलियै। हम आलू नहि देने छलियै, मसाला डोसा नहि तऽ ई एकदम मतलब पातर बनै छै आओर हमरासँ बहुत नीक बनि जाइ छै। सभसँ बड़का ई बात छै, एकरा हम पीछा नहि छोड़ै छी, बनबिते टा रहै छी। यदि अहाँ सभके नीक लागल तऽ प्लीज कमेन्ट करब, लाइक करब आओर शेयर करब आओर कहब जे मतलब की कहब पता नहि हमरा, बस कमेन्ट कऽ देब अहाँके। चटनी बना डोसा कतेक मस्त बनल छै, एकदम गजबके। एहिके बाद हम बर्तन धो लेलहुँ, पूजा करबाक छलै तऽ पूजाके बर्तन धो कऽ फेर अपन हम लंच रेडी। देखै छियै, तीन थारीमे लंच, एकटामे चटनी, साम्भर, एकटामे डोसा।